फेर मारबो हम चरसा बिगाड़ देबो वहाँ कपर जर उकै के जब तक कहबो तब तक करऽ पड़तो ठुनकाला सने होतो का कथी भेलै देखियौ ना जहिया से बियाह फिक्स केलिए कहले झट के पट बियाह करा देबै ठुनकै एहि घर में लव करे है ओहि छौड़ी से बियाह आ, तार कतनो कानो खींचो ओइसे कोनो अथी नहीं है एतराज जहिया बियाह फिक्स केले छो ताई करऽ पड़तै वेहे हम कहलिए सुन लेलही ना घर ने रह बंद भेल तार कतौ जे बाहर निकाल दे टंगड़ी तोड़ देबे देखै छी सुन बियाह शादी लागल है मारियो पिटियो ने आइ हल्दी रसम कऽ दै छियै हाँ। आ काल्हि खुना झट के पट बियाह कर ठीक है जल्दी से भिखारी और के बजा के लके आओ बजा। आ हल्दी रसम करू ई सार के हम छोड़बै नहीं मारबै ने, समझा कर रख ठीक है हम कहै छी जल्दी से लके आओ साफ कर नहीं है झूठे घोना फंसा रही है घर में। कब दिन के बैठा लागी त नहीं बैठते आ भगतुआ देखी कते ढील फरा लेने नहीं गई माय गए कथी मुंह तकै छै आँय देखी देखी ढील स्कूल में रहै छी तऽ कविता तू ताकि देबही ताकि देबही भरि दिन स्कूले में रहै छै नाना पढ़बी हुई ले बाबा सब कतऽ गेला है आइ हे कहने छलियै छड़ा के या ओ कथी कहै हरदी लगै है चल न कनिका ए अखन दे साँझ पर हमें लगाब ना नहि कहले विध चालू कऽ दै छियै छड़ा तऽ मारि कयने है बुझलियै कहिया लव करै है ओहि छौड़ी से बियाह करतै बाप ओकर एक सन के लड़की तक नहि हमरा सबके फोटो पसीन है तऽ सबटा चीज अखन बात भऽ गेलै तऽ कहलियै कथी जे ओकरा हरदी कऽ देबै आ काल्हि खुना बियाह कऽ देबै काल्हि बियाह है आइ नहि हरदी लगतै हाँ लगा दियो मगर हाँ। लव सब के बारे में धिया ना पुता ना नहीं ना ना बाजू। नहीं हमर वो- बेटी हवा बिगड़ उगड़ जात ना। बैठो कोनो बात नहीं है जल्दी जल्दी आ हाँ हाँ तो बेटियों चलू के धरी आबै छी दुनू कोई हाँ ओकरा बात पर ध्यान नहीं दे लव सब माने कुछो नहीं होई हमरा से नहीं पूछे चल बुझलियै एगो बात ककरा घरमे काज होइ है तऽ हम नहि जाइ छी एकर मतार नहि है तऽ ई एलै तोरो मतार नहि हो घर गे काकी माय खेत चलि गेल है चल ना हमे साथे साथे गाबि देबो हाँ तऽ आइ गेलौ आ काल्हि खन कह यही रहल कल बियाह है हाँ हेतै। चल केना चुप रहू भाई केना चुप रहू रे हमरा सबके 4 साल के लव छलिए कते सपना सजेने छलिए दुनू आदमी के एक साथ बियाह करब साथे साथ पूरा जिंदगी जियब आइ हमरा माय बाबू के जिद के चक्कर में ओकरा से छूटब पड़ी हमरा। देखी भाई, शादी बियाह नहीं ऊपर वाला के हाथ में है, हमरा तोरे थोड़ी हाथ में है। अरे कथी कथी तू देखने छी ना कते सुंदर है वो। अरे ओकरा बगैर हम नहीं जिए पाबो। अगर जबरदस्ती बियाह कहियो लेली ना तो जिंदगी में हम कहियो खुश नहीं रह पाए। तो बापो मतार के बारे में कनी सोची ना, आप जेकरा से बियाह करा दी ओकरे जोरे तू खुश रह। ओकरा से बात करे के कोशिश करे छी, वो पिता गेल है हमर बियाह के नाम सुन के और फोन काट काट दे। आ जीत से वो बियाह करी अब दोसर ओकर साथी के फोन के लिए तब किनका बात भेल रे भाई। ओकरो बियाह लागि गेलै। हाँ। रे लव नहीं सबके नहीं हुई सक्सेस, 100% में सब 5% के मात्र सक्सेस हुई है। हम नहीं सोचने चलिए कि एक बेरी अन्ना बिछड़ भी हम सब। सब टेंशन छोड़ आ जकरा से बाप मतार बियाह करी ने हाँ। ओकरे से कह ले। बाप मतार देखी तो घरे कते खुश हो। ओकर जगह हम दोसर के केना दऽ सकबे रे, केना दऽ बाहर जा रौ रौ निकल ले बाहर। हां बेटी काकी यार कतऽ बैठियै? कनिका समझाबै नहि छी, या ने बैठू ना, बीच नहि बैठू। उहे बात तोरा 75 बेर कहै छियौ हम बियाह नहि करऽ चाहै छी, जबरदस्ती केना करै छै? मरि जा, हम मरि जा। लाख बाजी समझा दै छियौ बेटा, बेटा लोक ओहिना नहि पोसैया, पूरे सम्पत्ति लगा कऽ मेहनत तते कयने हो बाउ तोरा पढ़ाबा लिखाबा में, तू ओकरा सपना पर पानि फेरै छी रे? आँय, कोनो लड़की खराब है देखऽ में, तू फोटोए नहि देखबे, बार बार कहै छै देख देख, नहि देख, हम नहि नहीं देख। हम नहीं देखऽ चाहै छी, बुझले? तोरा सब के ना जबरदस्ती करा दे कोई बात नहीं, ये काकी जिंदगी में बड़ पछतेबे। जेकरा से उ कही अब कर तेकरा से करा दियो ना। नहीं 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 करा दे। बैठ ना। करा दे ना काकी गए। हैं तो सब कथी बुझबी ही गए, बाप तब तई घड़ी तऽ काट के फेंक देता है। हे बौआ, ओना मुंह नहीं भंग चावल ओना। कथी करबै, किस्मत में लिखल हुए है। बैठ ना बेटा, तहु सब बैठ। काकी गे हाँ। गीत गाही ना। या सोने कटोरा में या नाना चाना ना सोने कटोरा में या नाना चाना ना रूपे कटोरा करुआ तेल या पाटन लागी रही रूपे कटोरा करुआ रूपे कटोरा फूले लाया पाटन लागी रही। हाँ नया जमाना वाला गीत गाब ना ओते गई हमरा नहीं बा तो सब गो ना कहीं बजलियो आगे था उठाओ ना ये काकी वही नया गीत। हाँ उ वाला गाबन भुजी गीतिया गबाए लगलो पैर गेलो दिनामा कुहा कहीं सजियारा हमार माई गे माई काहे हमार कथी कहे हमरा। हाँ हयालई सुबह के लगनमा सुबह हो सुबह एलै सुबह के लगनमा सुबह हो सुबह या जो ये भौजी आराम से कनी लगबै। हाँ ये अहूँ के कोनो दिन आए रे हंस ना हंस ना हंसी ना। जिंदगी के लोग के एके बाजी बियाह होई बुझले, एहि बियाह में खुशी रहत। बस भऽ गेलै, हमर खुशी के बात नहीं कर, तू सब खुश छै ना? हम सब खुश छी त बियाह त तोहर होइया, घौना पसारे छै 10 गोरा बीच में जानकारी करै छै। ई बियाह नहीं, ई हमर श्राद्ध भऽ रहल हौ। देख ले मारबा मुंह पर या या ठी बाबा कथी भेल कैला के डिबिया छियै? शुभ काम में वएह कथी देखियौ सब बजैत रहै। कहै हमर श्राद्ध होइए ई होई साठ मुंह में लाठी कह देना मार दे देबै एक के पसाट देबै ते मारि दे ना, मारि देबा ना एक बेर मात्र दर्द होते। चुपचाप जे विधि विधान ते कर। बियाह होती ना तो जिंदगी भर अरे दर्द। लड़की बड़ चिकन है, ओहन लड़की नहीं भेटता। अरे हमरा कतबो सुंदर नहीं चाही, जकरा से हम प्रेम करै छियै हमरा उहे चाही। आइ हो काका तोरा से लव कर चल तोरा से केना बियाह अरे करब? छोड़ गई है लोल पकड़ के चीर देबो बेसी ना, ना, लोल बाजै। तो कौन है नहीं ता कौन है त कौन ये काकी। हाँ गोसाई बाबा के गीत दिन ना। या साझा दिया साझा दिया भर के लछमिनिया या साझा बीतल जाइया बीतल जाइया नीला बरसा दाँत चीरे छै माता रे तो से भेबे नहि केलौ। कपड़ा रहे ना नहात है। हम नहीं रहबी ओकरा बेगर। हेलो आंटी, हमर हल्दी लागि गेलै, हम आब अहाँके नहीं रहली, हम अहाँके गोर लग छी, हमरा से एक बेर भेटू ना प्लीज, एक बेर अहाँ अपन चेहरा देखा दू तब तक हम अयबै। हाँ होतै। केना केना ओकरा से नजर मिलाउ पबियो हम? अरे सपना देखने छलियै ओकरा अपना बनावे के, आइ उ दोसर के बना जा रहल छै और हम तेसर। आइ आखिरी मिलन। छीन लिया हल्दी हमरा छोड़ के दोसर से शादी करी छी ना। हमर तो छोड़े दियौ, ओते कहने रही अहूँ तो दोसर जोरे शादी करै छी ने, हमरा कथी कहै छी? कथी कहू, हम मजबूर छी, हम बियाह अपना मर्जी से अपना खुशी से नहीं कर रहल छी। अरे यार हम कोन खुशी से कर रहल छी अपना मर्जी से शादी? के मतलब है की बात अहाँ दोसर के बजबे, हम दोसर के आब कहियो नहीं मिलबे, ई सूरती चेहरा हम कहियो नहीं देखबे, कहियो नहीं देखबे। दूर भऽ के जिंदा नहीं रह सकब। तऽ कथी करबै आब? बस। अहूँके हल्दी लागि गेल हमरो। अरे हल्दिए लगलियै ना आय, शादी तऽ नहि भेलियै। अहाँ हमर साथ देबै? कौन हमर साथ देबै? कैला? हाँ, हमर साथ देबै ना तभी तो हम तोरा दुनिया से ले लेबै। बस चलो, जे भऽ जाए जे भऽ जाए, हम केकरो नहीं सुनबै। हम क्यों कुछो सोचा हमरा कोनो फर्क नहीं पड़िए। बस हम अहाँ से दूर भऽ के नहीं जी सकब। चलो हमरा जोर चलो, हमरा जोर चलो। कतऽ जेबै आब? कतऽ? हमरा घरे चलू। हम बाबू माई के गोर पकड़ के कहबै, गिड़गिड़ा के कहबै जे हम हमें कहाँ शादी करबै। हाँ लास्ट में नहीं मानते मानती ना तो या तो कतौ भागि जेबै या तो साथ में मरि जेबै। चल भी हमरा जोरे चल। वीरा रे, वीरा। हाँ। घरे में छे। कथी भेल? अठीबा के बियाह है चल ना। अठीबा के बियाह होय है? तोरा नहीं कहलकू? कहाँ कहलकै ग? रे ओकरा लवर से बियाह नहीं होई ना तो ओकर सुध बुध सब हेरा गेल है। अच्छा चल चल ना, हम चल कहै चल छी नी। चल चल। हाँ तऽ बियाह है तऽ नहि करबै। सब गोरा खेलकौ? हाँ खेल के रे। अठीबा कतऽ है? ए हमरा सब जरे कहाँ हो? नहीं है। अहाँ गई दैया गहम कर तोरे सब जरे है रे। जो ना जो ना खोज गा ना। अच्छा ठीक है। ये काकी बियाह अठीबा एलै। गई दैया गे माय गे माय रवि की केले रो गदैया। काकी नाक कटा देलको तऽ कथी की? अरे रवि को राती ने सोचले रे बाप के इज्जत कथी होता, बेटी वाला के की जवाब देबे ना? तोरा इज्जत के पड़ल हो आय, हमर प्यार के नहीं पड़ल हो, हमर जिंदगी के हमर खुशी कोनो परवाह न हो तोरा। रे मर की वाला रे मर काकी, केले। हम तऽ बुझै छलियै अगतिये से ई न कटौआ हब उड़ार के तऽ बियाह कऽ लेलियै, बाप मदार के सपना तऽ तोड़ि देलियै। एते कते खर्चा खुशी बर्चा जे छलै। लगलै। ये अठीबा के बाप सुनते त बेहोश भ जेते। ये ये ठीक चलू तऽ पहिले ही भगा के लै छी। दैया कैलियै। ये बेटा ना कटैला ये कोनो छौड़ी के लक उठा के ल एले। भाई ई छौरी के है? एकरा केना एला पकड़ले है? जकरा से लव केलके आ तकरा उठा के ले बियाह दान क के। यार कहीं क्या तोरा के क्या कर बोला का बेला रे? मारू मारू। अब बेटी वाला के जवाब हम कथी देबै? से तू जवाब दा, बुझला ना? काकी गई। 75 बेर तोरा सब कहलियो हम जकरा से प्यार कर छी तकरा से बियाह करा दा। ये जे मन से करबी हिया। अच्छा ठीक है, तू लड़की लइए के चल ले ना त देखियो कौन खूबसूरती के लके लीगा। सुखाइया अब की होते हमरा घर में गए? की होते? ए बाबूजी आय? कथू नहीं हेतै। जे लड़की जरा फिक्स केने छलियै बेटा के बियाह हाँ। उहे लड़की के तार लके चल ले। हाँ गदैया इहे लड़की है। हाँ ये लड़की है। रे मरकी वाला रे पहिले कहते ना फोटो देखबै छल त बजल गिरे छलौआ रे उहे लड़की है रा। मतलब हमर बियाह फिक्स केने छलो एके जोरे? हाँ त फोटो देखबै त बजल गिरे, देख देख कते सुंदर है खराब है। अहाँके घर नोचपुर है? हाँ, और अहाँ घर भंडाबाड़ी। तारा ते दिन से लव करे छ उहो ने मालूम हो घर के कत कत है ते। गदैया रे कथी ठिठियाइ छै एक सुना कनिया अखनी आबि गेला गौआ समाज देखते कहते कनिया केहन है हे ओकरा जते से लेलिया तते हाँ, जो चुपचाप दए दिअ। साँझ ने बरियाती अबै है साँझ के बियाह होतै वो इज्जत रहतै। हे माय तोरा कहै छलियो ना कि सच्चा प्यार में ताकत होय है। हाँ देखी हमर बियाह छले तो एक जोरे फिक्स केने हमरा नहीं पता चला। आय हम सब भाई गइलिए लेकिन आखिर में ही हमरे घर वाली बनते ना। ये घरवाली के बच्चा जाओ घरवाली के पहिने धया नहीं ओइ गांव के लोग सब सुनते त मारे हंगामा हाँ, कनिया एगो बात हम कहै ए छियै भाई कोन कन्या है कहै छी ओकरे कहै छियै आ देखियौ तो कहै छी सच्चा प्यार आ मतार बाप के दिल खराब है अपना बच्चा ला लोग खराब लड़का लड़की तकै आय हमहूँ तऽ नीक ताकि कऽ ठोकि बजा कऽ बियाह करऽ चाहै छलियै। आब खुशी छै ने? हाँ जल्दी से दया जल्दी से दया जा कनिया कथी सकै छी जोन दाय भी ना जा नीक से दया हे पता चलते बेटी वाला के तऽ कहते भाई गेलै सौंसे बदनामी पिछाते। नहीं नहीं अब जब पुगा दी छी तब बराती लग जेबी। हाँ जो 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 जल्दी जो जल्दी जो। रे काकी ये कनिया बन से पहिने ते पुतोह के देख लेलियै। हमर देख लेलियै। खराब है रा। बहुत सुंदर हो। ए, ओहिला 4 दिन से घर में नौटंकी ठाक कइने। अच्छा ओते ठीक है, कॉल सामान करै सब छै लोग। ओरिया ओरिया टाइम लग जाए। ये देह सार के फोटो तो कमती में देख लिया चाहिए। नहीं देखल कोई नहीं देखल के धक धक सामान ए बका। हाँ। रथ हम कह देल छी। हमरे कहे जाए वाला छली। सही कर। चल रे चल। ये भार के देखियो वनी सब भार लेने। हां।